सार के आई साली जने जेबै आ साली के बीचे में बैठेबै आ तेकर बाद घरवाली के पछाड़ी में बैठेबै। आइ के दिन हे प्रभु, सब दिन आबऽ चाही। जहिया जहिया साली एतै तहिया तहिया आब सब दिन एहने रवैया रखबै। घरवाली के तऽ मालूमो नहि होय देबै। ओनाहितो हमर घरवाली हमरा पर थोड़ी शक करतै। ए साली जी आउ ने जल्दी, साली जी आबै छी जीजाजी। ये अहूँ कते लिपस्टिक घसने छियै जीजा, रौदा में तऽ सूख रहल है। 5 मिनट भऽ गेलै, लिपस्टिक मात्रे करबै। 5 मिनट रुक न कनी, हम मेकअप करै छी। अहाँ ने डायलॉग नहीं मारू हमरा लग, जल्दी आओ। जे हो साली आई पूरा तैयार भऽ के जे एतै तऽ सीधे आई एनहर ओनहर थोड़ी रुकबै, सीधे मोमो आ चाउमीन के सेंटर पर रुकबै। साली जी बड़ लेट लगा देलियै। साली जी, ए साली जी। हाँ जी जी, आइली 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 आइली। नहीं नहीं, अहाँ हमरा रौदा में जराइए दिअ। बाप रे, कते हड़बड़ा दै छी जीजाजी। आहा, साली जी एगो बात कहू? हाँ। अहाँके जवानिये माय खराब भऽ गेल। बा फैशन है तऽ एकरा तऽ आँख खराब भऽ गेलै। गई माय गे my. आजकल के फैशन फैशन है। हाँ। साली तोरा जी। की पता? साली जी एगो बात कहू? हाँ। अहाँके देखलक असगरुआ नहीं, असगरुआ भैया के उखड़ी के बा? हाँ हाँ, चाउमीन केस वाला। हाँ। से बियाह कऽ लेने उछनरपुर उछनरपुर। हाँ। आ केओ कहै छलै बोलू तोरे साड़ी से बियाह करबो रूपचन। सबके लात में उल्टाइए देबी से। नहीं करवाए। हाँ। बियाह हमर साली तो समझदारी। बैठू बैठू जल्दी, दीदी तैयार भेल? गे दीदी। बैठू ना, हाँ पहिले बैठू ना। दीदी आबे दो। हाँ हाँ। दीदी। बैठू ना, एते कर दी दीदी। दीदी गए। गे मौगी गे गणेश सुनै छी तू गई? गए दीदिया। अभी तक नहीं ले, बैठू ना साली, एबे करते। चल ले गए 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 चल गए, उतर जा उतर जल्दी, हम बैठा। कथी भेलै से? कथी भेलै? ए ना त मुगी बैठू ना साली। कथी? कथी भेलो तोरा? हम बैठबे बीच में ना, उ काट में बैठते। जरूरी नहीं, साली आले कथी कहते? गिदया तो बाव बैठे बीच में की साली उतर के छोड़। तू फेर देखी देखी देख। छोड़ दो जीजा, हम दीदी के साली मन जी छोड़ देते केला। हां बैठू ना आ तो। गे दीदी छोड़ दे तो ही छोड़। तो जो तू आ दुनु, हम नहीं जेबो जो। गे ले रे पछाड़ी बैठ जीजा, जोरे निमन लगे। हम कहलू रे तू नहीं बैठबे, हम बैठबे, तू पछाड़ी बैठ। हे पहले घर वाली की साली। गे मुगी गे रहता। कथी? अत्या ना तू तो अपना खेत के मूली छे, उ कहियो का लबे हे तक बुनाई तो बाजार के सामान निक लगैत रहे, तोरा नीन पता हो? तो बाजार के सामान हमरो निक लगे, गाड़ी पर बैठला हमरो निक लगे, बीच में सब दिन हम ही बैठे। साली जी, चल लड़ छे, साली सब जी। दिन तो तू ही बैस। साली जी। मुँह चिया कर। साली जी अहाँ का जन झगड़ा नहीं करू, अहाँ गाड़ी में बैठू। कथी? गाड़ी में बैठू अहाँ। ले बैठ हे गई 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 गई, गाड़ी में बैठला के तैयार होई। अपन दीदी हो गेल। हां गाड़ी में वो तो बैठ लकट के दिखा। ये हाँ सुनिए ना, कहै छी एना सुन, हमर बात सुन। नहीं तू अगाड़ी बैठे देबी, नहीं तू पछाड़ी बैठे देबी। रुक रुक खाली। कथी? हैं, एगो बात सुन। कथी? हम पराए लोग के तो अपना गाड़ी पर नहीं बैठेने छियै, तोरे बहिन के बैठेने छियो। आ मान चल तोरा बहिन के हम पछाड़ी में जे धऽ देबो तऽ कोई लपैको के भागि सकै हो ना, तऽ हम सुरक्षा अपना बिचू तऽ तू हमरे पर भड़कै छै। गाड़ी पर चलता गाड़ी पर से कोई लपट के भाग लेते तो जो तू है सब आ जो तू है दुनु, तू जो सौ तीन बार में हमार आए और गाड़ी में बैठ जा, गाड़ी में ले, गाड़ी में बैठ के, गाड़ी में बैठ के जा, गाड़ी में बैठ। गई गई मुंह जब जा मार साले जी। लगई। अरे सर किनका सपना छल कि साली बीच में बैठते घरवाली पछाड़ी बैठते दुनू भरे गेलै गई। कोनो बात नहीं, घरे तऽ मनाइए लेबै हम। ओना हम थोड़ी जेबै अकेले कतौ। दूर मार दे नहीं तर तोरा चलते हमरा बैठे पड़ी कहा। अरे एगो बात कहियो? कहा अहाँ ना। तऽ बैठे पड़ियो बुझलियो, बैठे पड़ियो। हाँ। आ हम जे बैठ रहब कनिका आरो तऽ आरो छोट बुझाउ, ओहिसे हम बैठल में आ खड़ा में एक लेवल में लगैत रहै छी। दूर मार दे नहीं तर खड़ा में आ बैठल में तू बैठ जराबो तो औरो बुझातो कि बस गोबरा के चोत। तऽ ले हम खड़े रहबे कह। हाँ तो खड़े रहा। कहलियो है भैया कहली रूपचनमा के साली है आयल। अरे तोरी के हो हो भैया हो हो देखो जेकर नाम लेली से देखो। दीदी आ ए ए चंदा। जीजा जी असगरवा जीजा जी ना। हाँ। केना छी? ठीक छी। आ कते बढ़िया लगे छी। हाँ। कहलियो हाँ, बढ़िया केना है? छी। आइए। ठीक है, तोहर केना हो से का? सुनू ना एगो फोटो। फोटो लेबो? हाँ। हेलो ये ना के ना। एना के एना के ले दो। ये ना के ना। हाँ ई रे एना के। मजाके करे वाला है किनका बढ़िया से। ये जी बताकू जी ना, जीजा ताकू। होता है देख लो ना मन की अम्मा। पूरा। आइयो के हाकिन का ये कर है। किनका बैठ जाओ ले, लेवल में, लेवल में ही ना। जीजा होती नहीं। हाँ, आया बाप रे, हमरो से जेठ है। बैठ जाओ ना, हम छोट छी। बेटा उटा हो तो कहूँ। नहीं नहीं, हंसियो ना। देखियो तोरा इच्छा पूरा भेल जीजा। हां, कहलियै। बड़ मन खुश भेल। देखू हाथ, आहा कितने नीमन हाथ है यहाँ के, मन तो कर यहाँ के हाथ। हाय जीजा, हम कहलियै। सुन ना बाबा, आ तोरी के हम शैम्पू लगाइले आइ। अरे कान के झुमका, अरे भाई चश्मा तो पूरा हीरोइन जगह लगनी चाहिए साले जी। सुने ना। कथी? हमरा दीदी जीजा के झगड़ा होइ छल त बाहर आइली, आ झगड़ा से ई सब हमरा छेड़ी। सुन न, कहै छी नहीं छेड़े छी, प्यारे से जिसका बात सब करे ना, बात सब सुनी, हम सब बात सुनी छी। सुन न ये बात त कहियो सुनी न, कथी कहियो? सुन देखा जीजा, जीजा सुन कह दिछो। सुन, सुन, मुंह से मजाक करे ना। हम मुंह से, अरे साले छी त वो तो केला कर ओकरा। हे मर दे त बीच में अभी तोरे आबे के छल। बीच में आबे के बात नहीं, तू ओकरा रूपचनमा के साली है नहीं। साली ही तक इनका मजाक कर ले लिया। तो देह पकड़ के, बॉडी पकड़ के मजाक होय छै। नहीं नहीं, तोरा कथी होय मजाक कर ली त? भाग भाग लेकिन एठाम से कथी सोचे से हाथ चली रहो। बेसी हाथ न चलते, तू सब बीच चौड़ी में सुनसान है एठाम, आ तब ए ना ना नहीं कथी हे मर दे त मजाक रे करिए। ए एहन मजाक हम कतौ न देखने छली, तेहन मजाक तू करै छ। ई कह दे छै आदत सुधार ला। ए सुधार ले है। ए बाप बढ़ा, आगा बढ़ा, एकरा सब साथे कथी ल चाउमीन केस वाला मत जीजा। देख दे, मुंह बंद करके रख। ए चल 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 तू चल। मजाक किनका कहली त एकरा जे फट गेलै। हे वन्ना नहीं करना। ओ छोटू भैया, अब डांट टूट जात। सारे कितने मन लगित रहलै यो, पूछात रहलै कि कटहर के लाशा जका ओकरा में सटि जैती। हां सारे ना ना उछलत रहले, ना ना आ भाई गेलु नी लगवा। नहीं भाई गेली सर, छबका बीच में काल भ गेली। अच्छा कोनो बात न है, एक न एक दिन सुनसान में पकड़बी ना तो सीधे जाए से ल जाए पकड़ के सिनेमा हॉल में, दुनू के बीच में ओकरा रखब, आ ओई के तारी तू, आ ओई के तारी हम, आ तू मजा लिया हमहू मजा लिया। आथी नी लेबी? कथी? उ जो पॉपकॉर्न जरूर खाए वाला लेबे की? एना कर चल चौक दिन से बजे घूम फिर मूड खराब कर दो कि छबका। बाप रे बाप, रात जे आंधी तूफान आयल है, देखै छी सब पूरा भीज गेली। कथी खतियम कि माल जाल से नहीं जाए। आ देखी 1000 रुपया में इतनी हमरा पूरा देलक। अब दू दू गो माल जाल है, नहीं खियाबी तैयो नहीं बनतै। की होय छै अहाँ के? देखी त सब भीज गेल। नहि घूमऽ पड़ै छै, देखे में आदमी निके लगैत रहै छै, लेकिन ओकरा मन में की। ए उछनर पल वाली एमर सुनू त। है पर वाली कथी ला कहै छी, पुर वाली कहू ना। आब किनका बोली हमर लोलिया जाइए बुझलिए। ये जुआनिया में जे बोली लुरिया ये त बाद में की होत? आब सुपारी खाना छोड़ देने छी, आब ठीक हो जेतै। देखियो त अहाँ के घर वाला मान ली रूपचंद के साली ही। रूपचंद के साली है? हां रूपचंद के साली है। ए आ अहाँ के घर वाला आ उ छोटुआ ना है जे झुलफी एना झाड़ित रहिए। हां उ बंठा। बंठा हां, दुनू गोटे मिल के एकरा बीच रास्ता में छलिए जिसकबै छलिए। जीजा समझ के गंगा बोल लेलिए, तो गंदा गंदा व्यवहार करे छ हम। सही में के बहिन साचो के। आ मुंह से मजाक होय छै कि शरीर से मजाक होते कहू त? नहीं नहीं, कोनो मजाक होई, कोनो बड़का हंसी मजाक वाला रिश्ता रही है, मुंहे से न मजाक होई कि देव में भीड़ छ। ए एना एना पूरा एना ना करे छले, केना ना केना हम देखलिए त लकैलिए। तोरा नहीं रोके के चाहिए। ई रोकै छले, ई चिचियाइ छले, मार के तुम सुनलिए त कहली चला घरे। ठीक है, एकरा रूपचंद ल जाइयो, हम ओइ कोढ़ीबा के घर आबि त हम बताबै छियै। हां चल हां कान के उसार ने हे जो हे नहीं कान भाई नहीं कान हे, हम दीदिया दाखिल होबो नहीं कान, जो जो घर चला चला आगा बढ़ा। आ ओकरा नीक से परीक्षा लेबा अहाँ। गई माई, गई माई, ई कोढ़ीबा हमरा कैला चारू बगल नया कटवा के लागल से नहीं जान। जेकर साली आबै है गांव में, जेकर साली आबै है तकरा जोरे ई एने लसा पुसी करै है। पूरा तोरा छोड़ कोढ़ीबा के अपने देखबै छी रुक। गे तोरा कथी पूछै छियौ, कत गेलो बहिन, कहबे कि नहीं कहबे? छमकी है गेलो त कतो बोआई। तो तू अपना मन सब कैला जाय देली ग? जब हम तोरा एते के चिता देने छियौ कि तू का घर से बाहर निकाल देही, उ सुंदर है, कोई छड़ा जिसकाबो लगे, कोई कतू कर तू कर हिना बिना कथी रखबही जोगार। बहिन हमर है कि तोहर हमर दावा? आय गई बहिन तोरे हो तो तोरा अपना घर पर है तो तब न बुझतू तोरे बहिन हो, हमरा घर पर आ रहा। ओ रूपचंद भाई। हां हां या छी सारे सारे घर मुंह पर भैया आइली। आबर भैया आबर कथी भेला? कन्या के मुड़ी पर कह साड़ी धरते। आ भेल के की भेला? कहै छियै ई जे साली के जे लायल छ हाँ। ई तो केकरो बेटिए है ना। साली कौन छी अकेला? कौन है अकेला? पहले हमर बात सुना तू। ई जसगरवा के चिन्हे छ? हाँ हाँ। आ ऊ एत बेटा के जो छोड़ा हो जे जुल्फी झाड़ित रहे छ बनठावा छोटुआ। छोटुआ। हाँ। ऊ दुनू गोटे मिल के एकरा जिसकबै छले। ठीक है साली छले जिसकल के नहीं कोनो बात, बॉडी में टच क क के जिसकबै छले, ई कोनो उचित हाँ, बात साली। है? आ नहीं सबसे पहले तोहर गलती हो कि तू ये ना ई लापरवाही तू केला सब छोड़ से झगड़ा का। करै ओ भैया हाँ? ओ हम कथू नहीं, हम एकरा अखन तक इहे पूछ छलिए तोहर बहिन कतऽ गेलो, तऽ हमरा पर उल्टा चने का बजे चने का। हम बुझे छी ने हमर गांव खराब है के। हां ओए ना सालिए सालिए कह कह के कोई सब ई जबरदस्ती करऽ लगै छै। ई मन भरे नहीं, ई मन भरे नहीं। आब हम एकटा बात कह दै छियो, सम्हार के राख आ नहीं सम्हरै छौ तोरा बता नहीं राखे के औकात हो तो दब एकरा घरे। ये करबे करबे तू जा भैया, भने तू हमरा कह देला। हाँ। एकरा हम गयते ना, गयते ना। छोड़ दो ना तू सब झगड़ा करी छला त हम चल गेली यहाँ से। तोरा कथी है? छोड़ दो। हाय एकटा बहिन ने तोरा सम्हरे घर ने क्यों मानबो तोरा? कर गेल गा। तू साली के केला मचाल से आओ साली, अहाँ के तो कोनो गलती नहीं है। एकरा हम मोटरसाइकिल पर बैठे न रहिए, एकरा हम घरे छोड़ जाए छलिए तो तोरा केला दिक लगलो से कह? चल लगे जाय छलिए तोरा कहि ना, कहि ना तू हमरा बोलो ओकरा बीच में बैठाल नहीं छलते से दिक्कत भेल हमरा। हो जीजा झगड़ा नहीं कर हमरा दिया बा। दिया बा। जो घर जो घर जो हमरा खातिर तो चल ना तू आप जेबी, आप नहीं जेबे? जेबे ना ता। तू जेबी तो पछाड़ी में बैठे पड़तो तोरा। कया बीच में बैठबे तैयो। तो ठीक है तू छोड़ दे, जे करो को कर, हम नहीं जेबे। ये जो मरवा जो गे जाय दे ना। हम छोड़ देब साली जो आप तू तो। है जो तू है जो हम नहीं जेबे जो। हम चल जाय छी सब दिन झगड़ा करित रह हमरा वजह से। छोड़ दू ना, जाय दू ना। नहीं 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 मत जाय त तोरा सबके बड़ झगड़ा हो जो हमरा वजह से। अरे हम अहाँ अकेले पैदले कत जाब, हम अहाँ के ल जाय छी मोटरसाइकिल पर। देखा जीजा तू हमरा पे ना नहीं कर बुझला कि ना, हमरा चुपचाप धर हम ओते बात नहीं छोड़। साली जी आ जाय छी हम साली जी के अकेले मोटरसाइकिल पर घूमते ल जेबे। मौगी नाराज हुआ चाहे तमसु हमरा पर, हमरा तो कोनो फर्क नहीं पड़े वाला है।